तो भाई विश्वास करेनि सकाल 6 रु ब्रश कर देई आमे बाहरी गलु इलिसी माछ आनिया पाई कोठी की जिबु ना हम बाली प्लॉट को जोटा कि हमर पारादीप रे अछि किंतु ता पूर्वरु हमको अधा बाट रे गोटे सुंदर गोवार व्यू देखा मिलथिला आ सेठी किछि मस्त फोटो उठि सारे परे आमे बाहरी गलु डायरेक्ट पारादीप आ किछि टाइम परे फाइनली लोकेशन रे पहुंची भी जाइथिलु एबे चलंतु आपण मानको देखौछि भाई केते टाइप रो माछ सब अछंती आपण माने खाली मन ध्यान देई देखंतु। दक दक मोर छाती औची की दिन राती मागो देखी तुमको श्रीमती गो केमिति बड़ी गला देवताती तमे बरसा राणी शीत काकर पाणी शोषकुनी अटाणी तमे जेमिति करारे टंक तोराणी एते सुंदरी काई की बिसुच तो भाई फाइनली हमर इलिसी माछ कटा हेकी पैकिंग हे गला एबे चलु आमे घर को रहिली संग माने जय जगन्नाथ।